नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। एखन मतदान केंद्र पर उम्मीदवार सब सेहो छथि। अध्यक्ष पद के उम्मीदवार एखन हमरा सब लग छथि। अपने एखन खास कऽ मनीष रमन शाह जी, कते उत्साहित छियै अहाँ? हम उत्साहित एहि बारेमे छी कि एतेक जोरसँ पानि पड़लै तैयो एतऽ औद्योगिक व्यवसायमे उत्साह कमी नहि भेलै। नया नेतृत्वके लेल हमरा आओर सब सक्षम उम्मीदवारके चुनैके लेल ओसब पानियोमे लाइन लागिके जे मतदान करेलखिन। एहिसँ की बुझाइ पड़ैए कि जे हमर सबके 3 सालके कार्यकाल छलै, कहीं ने कहीं अनुमोदन केलखिन हँ। उद्योग वाणिज्य संघ से कहीं ने कहीं अभी उत्साहित छथिन एतऽके औद्योगिक व्यवसाय। हुनका सबके आशा है कि आबे वाला दिनमे अन्य आरो जे काम सब रुकल है वा जे काम सब आरो बढ़िआँ भेलै, ओकरा संस्थागत करैके, एहिके लेल मनीष रमन शाह उम्मीदवार उचित है से बुझाइ पड़ैए। साथ साथे आरो पद पे भी बढ़िआँ बढ़िआँ उम्मीदवारके ओ सब चुनैके लेल आइ उत्साहित छथिन। आ भोरेसँ 9:15 बजेसँ मतदान भऽ रहल छै। अहाँ जे छै से खास कऽ उत्साह कते देख रहल छियै? मतदाता सबमे कते उत्साह देख रहल छियै? अहाँ जीतके लेल कते विश्वस्त छी? भोरे 9:30 बजेसँ मतदान शुरू भेल यऽ। कहीं ने कहीं हम देखली 8 बजेसँ लोक सब आइ लाइन लागि गेल छलक। कहीं ने कहीं टेक्निकल समस्या सबके कारण तनिका विलम्ब भेलै, लेकिन हमरा बुझाइ जे उत्साह देखलियै जे हमरा बुझाइ नहि पड़ै छलै एते उत्साह होतै। हम धन्यवाद देबै एतऽके औद्योगिक व्यवसायके जे अहाँ सब आइ आके कमसँ कम अगाडि 3 सालके नेतृत्व चयन करैके लेल अहाँ सब उत्साहित छी और साथ साथे जीत प्रति हम विश्वसिते छी। हमरा बुझाइ पड़ैए, औद्योगिक व्यवसायीके बुझाइए कि नहि, मनीष जीके नेतृत्वमे एहि साल उद्योग वाणिज्य संघ अगाडि चलैके चाही। धन्यवाद। अध्यक्ष पद के दोसर उम्मीदवार सुरेंद्र भंडारी हमरा सब लग छथि। सुरेंद्र जी, जीत के लेल कते अस्वस्थ छियै? अब एना है समय तो देखै छी मौसमो खराब भऽ गेलै। जीत के लेल कहलियै तऽ मतदाता सब मत खसा रहल है। अब एक इनका गैदरिंगो है, लेकिन फिर भी जीत के लेल अब ये मतदाता सब सहयोग कर रहल है से हमरा विश्वास है। एहिके उद्योगी व्यवसायी सब हमरा विजय बनौती से हमरा विश्वास है। एहि हम काम कैले छी। 9:15 बजेसँ मतदान भऽ रहल छै। मतदाता सबमे कते उत्साह देख रहल छी? मतदाता सबमे आब एना है कि मौसम खराब होइके कारण कनिका समस्या देखा पड़ि रहल है, लेकिन मतदाता सबमे उत्साह है। मतदाता सब धीरे धीरे आ रहल छै। अच्छा, एखन जे चुनाव जे भऽ रहल छै ताहि पर कोनो टिप्पणी करबै? अब टिप्पणी अभी हम नहीं करब। अभी चुनाव खसि रहल है, वोट सब खसि रहल है। आब कनिका मनिका छोट छिन समस्या सब है आईडी वाला, तऽ हम मतदाता सबसे भी अहाँके माध्यम से अनुरोध करबै कि कम से कम कोनो आईडी, नेपाल सरकार के कोनो आईडी एगो लऽ के आइ। आ एगो आईडी कार्ड है उद्योग वाणिज्य संघ के है, ओहिमे फोटो सबमे हेरफेर भऽ गेल है से निर्वाचन आयोग के कहे के हिसाब से हमसब कते भी देखलियै तऽ कुछ त्रुटि सब देखा पड़लै यऽ। ओ त्रुटि के समाधान भऽ रहल छै कि की छै? समाधान के लागी आब डॉक्यूमेंट मांग करल गेलै नेपाल सरकार के कोनो, तऽ बहुत साथी सब नहियो लऽ के आ रहल है, तऽ तेहन देखा पड़ रहल है। तऽ एकटा त्रुटि मात्र ई देखा पड़ रहल है और एहन कोनो त्रुटि नहि देखै छी जी। आ मने शांतिपूर्ण रूपसँ सम्पन्न हेतै ताहिमे विश्वस्त छियै? अभी तक शांतिपूर्ण है, आब अगाड़ी की होती से नहीं कहब। एखन तक शांतिपूर्ण छै से सुरेंद्र भंडारी जी कहि रहल छथि। आ एहि रूपसँ ओ अपन प्रचारो प्रसार शुरू केलनि। आ आइ एकदम भोरसँ जनकपुर उद्योग वाणिज्य संघके हॉलमे या बाहर प्रांगणमे डटल छथि। अध्यक्ष पद के तेसर उम्मीदवार जितेंद्र प्रसाद शाह हमरा सब लग छथि। जितेंद्र जी, भोरेसँ जनकपुर उद्योग वाणिज्य संघके प्रांगणमे डटल छियै, केहन लागि रहल है? एकदम व्यापारी सबके चुनाव है, व्यापारी सब होमले आबि रहल है, देख के एकदम खुशी भऽ रहल है। नया नेतृत्व के चयन होते। विडम्बना एके बात के है कि जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघ आ भातृ संगठन में प्रवेश कर जा रहल छै। कथी के भातृ संगठन? विभिन्न आप पार्टी के दल सब आइ कोई है, परसू कोई होते, तरसू कोई होते। के भौतिक संरचना देखियो एते बड़का बनि गेलै, आब सबके नजर एहि पर लागि गेलै। आब एकर कब्जा करे लागी व्यापारी के हाथ में है। आब व्यापारी के संस्था व्यापारी के रहते कि आवे वाला समय में भातृ संगठन बनते। आ ई सोचे के काम आब एहि के बुद्धिजीवी व्यापारी के छै। नहीं सोचते तो आवे वाला दिन में आइ फलाना है, काल्हि चिलाना है। आ 75 रंग के पार्टी दल एहि भौतिक संरचना के देख के एहि जनकपुर उद्योग वाणिज्य संघ के कब्जा क के व्यापारी के जे अस्मिता के सम्मान कते होते आ केकर सम्मान कते होते, आ एहि जग के जते गुंडा तत्व सब है एहि जग से जाल बिछा के जनकपुर पर आधिपत्य जमते आ इहे गुंडा के नायक के अखाड़ा बनते आवे वाला समय में। अच्छा, अहाँ जे छै से जीत के प्रति कते स्वस्थ छी? हम जीत के प्रति, हम अपना पूरा व्यापारी प्रति हमर एकदम विश्वस्त है। जोन हिसाब से हमरा साथ जे ये अन्याय भऽ रहल है, लोग बीच बीच में हमरा हिम्मत के तोड़े लागी, फल्ला के कह देलकै, चिल्ला के कहलकै, हमर व्यापारी विचलित ओहि चीज से नहीं होए, ओहि बात के हम चीर रहल छी। हम एकदम दृढ़ संकल्प, हमरा एकदम शक्ति देले है व्यापारी शक्ति जे हम एहि व्यापार संघ के नेतृत्व में आयब तऽ हम इनका सबके लागी खरा उतरब। तथापि ई चुनाव जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघ के नेतृत्व के लेल भऽ रहल छै। व्यापारी जिनका चुनतै हम एकदम खुश छियै, लेकिन आबे वाला दिन में ओ नेतृत्व व्यापारी के लागी सोचे पड़लै, न कि माफिया आ एहि के राजनीतिक वर्ग के चाकरी करे के लागी। ई छलथि अध्यक्ष पद के उम्मीदवार जितेंद्र प्रसाद शाह। हमसब तीनू अध्यक्ष जी के लेलहुँ हेँ आ तीनू अध्यक्ष जी जीत के प्रति आश्वस्त देखल जा रहल छथिन। मॉडल खबर के लेल सुजीत कुमार झा, जनकपुर धाम।